अरे मोर पिया भेलै ठकहरबा हो, हमरा ठकते रहै छै। मोर सैया भेलै ठकहरबा हो, हमरा ठकते रहै छै। लक्ष्मीपुर वाली बुझा खाली हमरा मसाला उठेला पठा दै छै। अहाँ खाली एतऽ ईंटा उघै छी ने? ये बहिन, की करू, पूरा ईंटा ढो ढो के थकी लगैये हम। अच्छा, कहाँ रखी मसाला? अब तऽ मिस्त्री के सब अरे लिया। ये बहिन। की कहै छी? अहाँ के डाँर पिठी टूटल जाइए, की करू? रखो। ईंटा भेटे भेटे। ये लखीमपुर वाली की? डाँर पीछे टूटि गेल ये मसाला ढोते ढोते। की कहू अते ये देवाल बनि गेलै बहिन? एके दिन में, कहियो तऽ। हमर सबके किस्मत अपना सब तेजी में काम केले, तें दुआरे ना अते देवाल देवाल जोड़ा गेलै। की कहू बहिन, मरद के परतर कहीं लेडीज ओकर केलकै आय। पूरा ईंटा उठा के पूरा धैलिया, तैयो काँय काँय पर फुटा मिस्त्रिया कैले है। हे, जल्दी लाओ, जल्दी लाओ। बुझाइ छै जकरा लिख देतै पूरा तेनाहिते कोइ फुटवा सबके बजर। की करबै, जे कहत से करऽ पड़त, कियाकि लेबर छी अपना सब एतऽ के। आँय, अब लेबर किस्मते में खराब ये तऽ की करबै? आ मजबूरी छै, काम काज नहि करबै तऽ खबै कहाँ से? तऽ वएह तऽ मर्दवा बात के है। जब बाजार खसै छै कर फुटा के, तऽ काम करे के नाम नहि लै है बाजार खसवा। नहि तहन की करू? कुछो करियो नहि सकलियै। कहबै जे कोनो चीज गारि बात जे देबै तऽ गाँव घरके मौगी सब कहतै, धोछिया सब देखै है ने जेतै दू काटि के काम धंधा कर। आ धोछिया सब की कहतै? हे लछा तऽ पहिले अपना घर लाके बड़ा बात करै छलै, अपना बेटा सबके करेजी खतै मौगी सब। अरे, अहाँके तऽ कामे नहि करे है, लेकिन हमर तऽ जे कमा कऽ दै छी ओकरो दारू उठा कऽ पी जाइ है, ओकरो दारू पी जाइ। जा जा पैसा लऽ कऽ तऽ हाथसँ पैसा छीन लेत। अब राशन पानी के सामान घर के नहि हम लबियै, छीन कऽ मर्दबा सबटा पैसा लऽ जेतै, दारू तारू पी लेत। आब करू तऽ करू कि, मन मसरि कऽ रहि जाइ छी। मन तऽ करैत रहै कहियो कहियो मारू ईंटा उठा कऽ कपार फोड़ि दू, लेकिन कहू? की करू? ये केना है तऽ बहिन। सएह है ने? कथी कहू, देह फक फक करैत रहैया। कहलियै एगो परसौती के शीशी कीन कऽ पियम, से नहि पैसा बचैया हमरा। कथी करू, मजबूरी, मजबूरी हमरा। अच्छा रुको, एक दू बेर मसाला आनि दै छी, तकर बाद कहबै मिस्त्री सबके जाय देला के। हाँ, ताले हम ईंटा हाले सरिया दै छियै। घरे पूरा काम धंधा पड़ल, ईंटा सरिया दै छियै। जल्दी, बस एक दू बेर मसाला आनि दै छी, तकर बाद चलि चलब घर अपना सब। आँय? की करी, हाली हाली ई मिस्त्रियो सब जल्दी रे छुट्टी करे। हाँ, कखनो छुट्टी करबा? आँय? 5 बजे, 5 नहि बजलै तऽ 6 बजे भोरे से जो अबै छियै तऽ अहाँ सब लेट लगा दै छियै। ई नहि जे सवेरे सकाल छुट्टी करै छी, मालिक वाला आबि कऽ दे देत। आँय, बाप रे बाप। ठीक है तऽ हे, हम जाइ छियै। ईंटा तऽ धैये देलियै की, आ काल्हि सवेरे चलि आयब। हाँ। हाँ, बस भऽ गेलै आब। आइ एते सवेरे अबै छै तैयो अहाँ सब सवेरे हमरा के छुट्टी नहि दै छी। आब भऽ गेलै, चलै छी। की बात अहाँ है, सब काज मरद करबो। पुरुष छी, अहाँ सबके कलो भनसा नहि करे पड़े, घरवाली बना के रखले रहैत होत। अहाँ सब तऽ सब काम दुनू दियादनी छी तऽ करै छी। हाँ, कोई करे धरे वाला नहीं घर में। एगो जे है बजर खसुआ, वो होता होता वे की करू, ओकरा पे कोई आसे नहीं है ये। आइए बहिन। दारू पी के होते कतौ अंघरे आयल। एगो बात कहू, हमरा कहे के मतलब है को फुटा काम काज नहीं करे जाय है त कम से कम घरे के काम कत ओरिया देते, बर्तन बासन त मिल। बज्जर खाइ छै ते हाथ गोर में घुनाटी पकड़ छै। चलू चलू चलू, जखै छै अपने से काम काज करे पड़तै। की करे, मन सा नहीं करे छै, जा के पता लगतै।